पवित्र शास्त्र आध्यात्मिक मार्गदर्शनक प्रस्तावक संग्रहण के रूप में परिपूर्ण अछि। हुनक उद्देश्य सभ मानव इतिहास में परमेश्वरक योजना आ हुनक उद्देश्य के प्रकट करय के अछि। तहन पौलुस कहै छथि, सारी पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा सँ रचल गेल अछि आ सिखाबऽ के लेल, ताड़ना देबऽ के लेल, सुधारऽ के लेल आ धर्म के शिक्षा के देबऽ के लेल उपयोगी अछि। मुदा जे केओ परमेश्वर के अछि वएह नीक रहथि आ सभ नीक काजऽ के लेल सुसज्जित छी। आ आशक इजोत कार्यक्रम के यैह लक्ष्य अछि कि ई सभ बातऽ में अहाँ सभ के दिशा निर्देश दियौ। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र आ अनुग्रहकारी नाम में कऽ रहलहुँ हैं। अब हमरा सब योशियाक अंतिम जागृति के काल में आबि गेल छी, अर्थात इसराइली राजाक जकरा बेसी नीक राहत बाजल गेल छलैक, अर्थात जे यहूदाक राजमे योशिया अंतिम ओ राजा रहथि जिनका कालमे राष्ट्रमे जागृति आबल रहैक बा आयल छलैक। इसराइलीक दासत्वक जिंदगीमे एक बेर जायसँ पूर्व ई अंतिम जागृतिके काल छल। ध्यान देबैक, आ ई बात ओतऽ मनस्से आर आमोनक राजाक कालक बाद आयल छलैक। ई दुनू राजा एहन मनुख रहथि जिनका कालमे राष्ट्र पूर्ण रूपेण ईश्वरीय व्यवस्थाक प्रतिकूलमे चलल रहथि, अर्थात चलि गेल रहथि। मुदा प्रभुक लोकक लेल सर्वदा आशा अछि। एहि बातक अहाँ एहिठाम सेहो देख रहल छी वा सीख रहल छी। एहि बातक पढ़ि कऽ वा एहि बातक सुनि कऽ हमरो लोकनि एहि बातक सीखैत छी कि प्रभुक लोकक लेल सब ठाम आशा अछि। पवित्र आत्मा एखनो विचरण कऽ रहल छथि, मुदा एहि बातक तऽ हमरा सब नहि जानैत छी जे हमरा सभक कालमे जागृति आबत कि नहि। जँ हँ आदमीक परिदृश्यमे देखब तऽ पायब जे यहूदाक जागृति पवित्र आत्माक आनल जागृति छल, कोनो हमरा सभक आनल जागृति नहि रहैक। मुदा पवित्र वचनमे ई बात संभव सर्वदा भऽ सकैछ। बहुत लोग भविष्यवाणी पर विश्वास राखैत छथि जे अमुक कालमे जागृति औतेक, मुदा प्रभुक वचन कहैत जे जागृति कोनो खास परिस्थितिमे नहि, मुदा पवित्र आत्माक सहायतासँ आबि सकैत अछि। आ हमरा सभक प्रार्थना जँ आजुओक परिप्रेक्ष्यमे एहि तरहक अछि तऽ हमरो सब जागृति आनि सकैत छी, किएक तऽ प्रभुक वचन एहि बातक कहैत अछि। हमरो सब अपन अपन गाम समाजक लेल, अपन अपन परिवारक लेल जागृतिक कारण भऽ सकलहुँ हेँ जँ हमरा सब प्रभु यीशु मसीहके अपन अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ लेबैक। अपन जिंदगीके बसर करबाक ज्ञान दियावला प्रभु छथि, तकरा ऊपर अहाँ ध्यान दियौक। आ जागृति अहाँक जिंदगीमे ताबैत धरि नहि आयत जाबैत धरि अहाँ अपन जिंदगीके प्रभुके सन्मुखमे समर्पित नहि कऽ देबैक। जागृति अहाँक हृदयक सत्यताक ऊपर आधारित अछि। आ हमरा सब देखब जे योशियाक राजकाल मे प्रभु कोना कऽ योशियाक प्रयोग करैत छथिन। योशियाक राजाक धर्म सुधार आंदोलनक रूप मे सेहो देखल गेल अछि। जहन योशिया राज्य करऽ लगलाह ओ मात्र 8 बरख के नेन्हा छलाह। ओ यरूशलेम मे 31 बरख धरि राज करैत रहलाह आ ओ वएह सब कयलथि जे प्रभुक नजरि मे उचित छल आ जाहि बाट दऽ कऽ हुनक मूल पिता दाऊद चलैत रहलाह ओहि सग दऽ कऽ वएह बाट दऽ कऽ ओ चलैत रहथि। आ ओ नहि तऽ दहिना दिस घुरलाह आ नहि बायाँ दिस घुरलाह। एहि बातक अहाँ 1 पद आ 2 पद मे देख सकैत छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी हुनका काल मे महान जागृतिक दिस लोक जाइत अछि। कारण छल राजाक संस्कार बड उचित रहनि, बड नीक रहनि। ओ प्रभुसँ डेराबैवला राजा छलाह आ प्रजाके सेहो ओ प्रभुके डरसँ परिपूरित कऽ देने रहथि। अर्थात परमेश्वरक पवित्रतासँ ओ अपन राजाक लोकक सेहो परिपूरित करबाक इच्छा राखैत रहथि। आजुक दिन ई प्रश्न उठैत अछि जे की गलत अछि वा की उचित अछि, मुदा ओसियाह अपन लोकक प्रभुक आत्माक साथ चलनाइ सिखौलथि, अर्थात जाहि बातक प्रभु नीक कहैत छथि ओहि नीक बातक दिस ओ हुनका लऽ गेलनि। आ जाहि बातक प्रभु नीक नहि कहैत छथि ताहि बातक दिस हुनका नहि लऽ गेलनि। आब हम एहि बातक स्मरण करब जे परमेश्वर अन्हारक इजोतमे फरक कऽ देने रहथि। अहूँ जानै छी कि प्रभु अन्हारके इजोतसँ आ इजोतसँ अन्हारके फरक कऽ देने रहथि। एहि बातक हमरा सभक प्रभु पुछबाक सेहो कहलखिन कि अन्हारक इजोतसँ कोनो मेल जोल नहि भऽ सकै छै। पद 3 सँ हमरा सब योशियाक धर्म सुधारक बातक विषयमे सीखब वा अपन अपन मनक ओते लऽ जायब। हमर प्रार्थना अछि अहूँ अपन मनक ओतऽ लऽ जाउ। ओ नेन्हा छलाह आ ओ अपन प्रभुक खोज आरम्भ कऽ देलनि, अर्थात अपन मूल पुरुष दाऊदक परमेश्वर खोज कऽ कऽ ओ 12 बरखमे ऊँच स्थानक असेरा नामक मूरत वा खोदल आ ढालल मूर्तक दूर कऽ कऽ यहूदा और यरूशलेमके शुद्ध करऽ लगलाह। अर्थात ओ अपन धर्मक काज आरम्भ कऽ देलनि। एहिठाम धर्मक काजसँ अर्थ अछि जे काज प्रभुके पसन्द छनि। ध्यान देबैक, बहुत काज हमरा लोकनि एहन करैत छी जे हमरा सभक नजरिमे उचित होइत अछि, मुदा प्रभुक नजरिमे उचित नहि होइत अछि। तहन हमरा लोकनि बुझैत छी कि ई काज धर्मक थिक। यैह बातक सिखनाइ पवित्र पोथीमे बड़ जरूरी अछि। अपन राजाक कालमे 8म बरखमे ओ मात्र 16 बरखक छलाह आ ओ अपन प्रभुक खोज आरम्भ कऽ देलनि। आजुक सन्दर्भमे ई बात बड़ स्पष्टताक साथ भऽ सकैछ जे आजुक युवा पीढ़ी अपन अपन परमेश्वरक खोजबीन करऽवला बनि सकैत छथि। आ जहन युवा पीढ़ी परमेश्वरक खोजनिहार भऽ जेताह तहन सम्पूर्ण राष्ट्र समृद्धिके दिस चलि जेतैक। ई बात सत्यक थिक, मुदा हमरा लोकनि एहि बातक ऊपर विश्वास नहि करैत छी आ शैतान युवा पीढ़ीके विशेष कऽ कऽ बहका कऽ राखैत छथि। आ ओ जहन 20 बरखक रहथि यहूदामे धर्म सुधारक काज आरम्भ कऽ देने रहथि आ जागृति आ पुनरुत्थानक काज ओहिठाम आरम्भ भऽ गेलैक। अर्थात अहाँ बाजि सकैत छी जागृति आ पुनर्स्थापनाक दिस ओ अपन राष्ट्रक पुनः लऽ गेलाह आ सम्पूर्ण यहूदा प्रदेशमे धर्मक काज आरम्भ भऽ गेलैक। योशिया बड नीक आ निर्भीक सुधारक छलाह आ जहन ओ अपना दिस वा एना कहियो अपन दिस लोकक अन्याय आरम्भ कऽ देलखिन तऽ एहि बीचमे प्रभु ठाढ़ रहथि जाहिसँ लोकक मन एम्हर उम्हर नहि हुएक। सुधार कयलखिन आ तकरा बाद उत्तरी राजक दिस जाइत छथि। प्रभुक मन्दिरक मरम्मतक आरम्भ ओ करैत छथिन आ पुनः अपन राजक 18 बरखमे जहन ओ अपन देश आओर प्रभु भवन दोनोके शुद्ध कऽ चुकलथि तहन ओ एहिठाम देखै छी असल्याक पुत सापान और नगरीक हाकिम मसेयाह और यो आहाजक पुत। इतिहासक लेखक मोहावक अपन प्रभुक परमेश्वरक भवनक मरम्मत करेबाक हेतु पठा देलनि। एहि बातक अहाँ 8म पदमे देख सकैत छी। पिता परमेश्वर एहिठाम स्पष्ट कऽ दैत छथि कि अहाँ कोना के बातक अपना जिंदगीमे संभव कऽ सकलहुँ हेँ। आ जहन ओ योशिया 20 बरखक छलाह ओ प्रभुक भवनक मरम्मतक काज आरम्भ करबा देलनि। ओ अपन पिता आमोन और अपन दादा मनस्से कालक स्मरण नहि करऽ चाहैत छथि। ओ कहैत छथिन कि हम स्मरण करऽ नहि चाहैत छी कि जे ओ सब की सब कयलथि। तें ओ हिलिकिया महायाजकक लऽ जाकऽ जे टाका परमेश्वरक भवनमे आनल गेल रहैक, अर्थात जे लेबीय दरबान सभक मनस्सेक और एप्रेमी सभक असमस्त बचल इसराइली पर असमस्त बचल यहूदी आर बेन्यामीनसँ आ यरूशलेमक निवासीक हाथसँ लऽ कऽ जौर कयने छलाह, हुनका सौंप देलनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी कि जतेक अनुचित काज हुनक पुरखासँ भऽ गेल रहनि, अर्थात हुनक जे आगूके राजा रहनि, ओ तकरा सुधार कऽ रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि 34 अध्यायके 9 पदमे अहाँ एहि बातक सत्यापित कऽ सकै छी। मनस्से और एप्रेमी इसराइली गोत्रक लोक रहथि आ एहि कालमे उत्तरी गणराज्य असीरियाके गुलामीमे पहुँच गेल छलाह आ ओहि कालमे गोत्रक बहुत कमी भऽ गेल रहैक। किछुओ लोक बचल छलाह, मुदा इसराइलीके गोत्रक आबि कऽ भेनाइ आरम्भ हुनका पर भऽ गेल रहनि, अर्थात हुनका ऊपर ओहिठामसँ गेनाइ आरम्भ भऽ गेल रहनि। आब मन्दिरक निर्माण भऽ गेल छलैक, अर्थात मन्दिरक मरम्मतक काज समाप्त भऽ गेल रहैक आ एहि तरह योशियाक राजकालक ई महान जागृतिक निशानी छल। अहाँ बाजि सकै छी कि जतेक बात हुनक पहिने जे राजा छलखिन जे नीक नहि कयने छलाह तकरा ओ सुधार कऽ दैत छथि। मूसाक व्यवस्थाक प्राप्ति जहन ओसभ ओहि टाकाके जे प्रभुके भवनामे आनल गेल रहैक निकालि कऽ रहल छलाह तहन ओहि कालमे हिलिकियाह याचकके मूसाक द्वारा देवल गेल प्रभुक व्यवस्थाक पोथी भेटलनि। एहि बातक अहाँ 14 पदमे देख सकैत छी। ओहि कालमे व्यवस्थाक पोथीके बहुत खण्ड उपलब्ध नहि रहैक। एहिके बादो ओ हुनका एना कहियो कतहु हरा गेल छलैक, मुदा एहिठाम हुनका भेटलनि। अर्थात परमेश्वरक वचनक पोथी राजाक कारणे हरा गेल रहै, सेहो अहाँ बाजि सकैत छी। ई कतेक खराब काज भेल रहनि हुनक पुरखाके चलते, किएक तऽ परमेश्वरक जे व्यवस्था इसराइली लोकक भेटल रहैक ओहिमे सँ बहुत किछु एम्हर ओम्हर भऽ गेल रहैक। तहन हिलिकिया सापान मंत्रीसँ बजलाह कि हमरा प्रभुक भवनमे व्यवस्थाक पोथी भेटल अछि। आ तहन हिलिकिया सापानक एहि पोथीके दऽ देलनि। आ तहन सापान ओहि पोथीके राजाके लग लऽ गेलाह आ ई समाद देलनि जे जे काज अहाँके कर्मचारीके देवल गेल अछि ओ सब ओहि काजक कऽ रहल छथि। एहि बातक अहाँ 15 आ 16 पदमे कऽ देखि सकैत छी वा ओहिठाम एहि बातक सत्यापन कऽ सकैत छी। ई दुनू पद एहि बातक दिस इशारा करैत अछि जे हुनका लेल परमेश्वरक वचनक बड्ड महत्व छल। एहि तरहक तथ्यक हमरा ऊपर वा हमरा आगूमे सेहो राखल गेल रहै। हमर भाय बहिन, हमरो सभक आगूमे परमेश्वरक वचनक राखल गेल अछि। हमरो सब परमेश्वरक वचनक अपने अपन भाषामे सुनि रहल छी, सीख रहल छी, मुदा हमरो सभक इएह काज थिक कि हमरा सब परमेश्वरक आज्ञाक अनुसार चली, जेना प्रभुक व्यवस्था हमरा सब गोटेके चलैके आज्ञा दैत अछि। जँ ई काज हमरा सब करैत रहब तऽ कहियो प्रभुक नजरीमे नहि खसब, वा एना कहियो कि कहियो हमरा सब प्रभुक नजरीसँ नहि खसब। आ पुनः सापान मंत्री राजाके ई बतौलनि जे हिलिकिया याचक हुनका एकटा पोथी देने छथि। आ तहन सापान ओहिमे सँ पढ़ि कऽ राजाके सुनौलथि। व्यवस्थाक एहि बातक सुनि कऽ राजा अपन वस्त्रके फाड़ि देलखिन। एहि बातक अहाँ दोसर इतिहासक पोथी तकर 34 अध्याय 18 आ 19 पदमे देख सकैत छी। ई दोनो पदमे राजाक मनोभाव और सापान मंत्रीक मनोभावक बतायल गेल अछि, किएक तो आजुक दिन धरि परमेश्वरक आज्ञाक विषयमे नहि सुनने रहथि। आ तकरा बाद राजा प्रभुक व्यवस्थाक पोथीके बचेबाक हेतु उपाय करैत छथि और समस्त प्रजाके एहि बातक लेल समाद पठाबैत छथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि राजा पवित्रताके कोनो एहन काज लुका छुपा कऽ नहि, मुदा अपन प्रजाके सन्मुखमे करऽ चाहैत छथि, जाहिसँ हुनका सङ्गे सङ्गे ओहि राजक प्रजा सेहो परमेश्वरक संगतिया बनैक वा हुनका सङ्गे रहैक। प्रभुसँ अहाँ शक्ति मांगैत रहू। ओ बड्ड शक्तिशाली छथि, ओ बड्ड बुद्धियार छथि, ओ बड्ड बुद्धिमान छथि। हुनकासँ अहाँ एहि बातक देख सकैत छी। आब योशियाके प्रभुक समाद भेटैत छनि। प्रभु एना बाजि रहल छथि, सुनू, हम एहि स्थान पर आ एहि स्थानक निवासीक ऊपर विपत्ति आनि कऽ यहूदाक राजाक सन्मुखमे जे पोथी पठाओल गेल अछि मे जतेक साप लिखल छैक ओहि सबटा बातक पूरा करब। ओ सब हमरा छोड़ि कऽ पराया देवताक हेतु धूप जरौने छथि और अपन बनायल गेल वस्तुक द्वारा हमरा रीस दियौने छथि। एहि कारणे हमर एहिठाम जे जलजलाहट एहि स्थान पर भड़कल अछि और ई शांत नहि होइत। एहि बातक अहाँ 24 आ 25 पदमे देख सकैत छी। प्रभु एना बाजि रहल छथि, सुनू, हम एहि स्थान पर आ एहि स्थानक निवासीक ऊपर विपत्ति आनि कऽ यहूदाक राजाक सन्मुखमे जे पोथी पढ़ल गेल ओहिमे जतेक साप लिखल छैक ओहि सबटा बातक पूरा करब। ओ सब हमरा छोड़ि कऽ पराया देवताक हेतु धूप जरौने छथि और अपन बनायल गेल वस्तुक द्वारा हमरा रीस दियौने छथि। एहि कारणे हमर जलजलाहट एहि स्थान पर भड़कल अछि आर ई शांति नहि होइत, अर्थात एहि बातक शांति नहि होइत। एहि बातक अहाँ 24 आ 25 पदमे देख सकैत छी। परमेश्वर अपन वाचाक अनुसार अपन न्यायक एहिठाम पठौताह, ई बात सत्यक थिक। एहन कोनो बात नहि अछि जाहिसँ हमरा लोकनि बचि कऽ रहि सकलहुँ हेँ। 26 पदसँ लऽ कऽ 38 पद धरि एहि बातक बतायल गेल अछि जे परमेश्वरक न्याय एहि प्रजातिक ऊपर होइत, मुदा ई काज प्रभु ओसियाक कालक बादे करताह। आ पद 31 मे योशिया अपन प्रभुसँ वाचा बान्हैत छथि जे ओ व्यवस्थाक लिखल पोथीक समस्त बातक मानताह आर तकरा ऊपर सेहो पूर्ण रीतिसँ चलबाक प्रयास करताह। एहि तरहक वाचाक जरूरत आजुओक दिन हमरा सभक बीचमे अछि, किएक तऽ जँ हमरा सब एहि तरहक बातक लऽ कऽ नहि चलब तऽ हमरा सब कोना कऽ बुझि सकैत छी। अध्याय 35 मे फसहक पबनीक विषयमे मिलैत अछि आ ई बात एहि पीढ़ीक लोकक लेल एकटा नव अनुभवक लेल वा नव अनुभवक लऽ कऽ आबैत अछि। आ एहि बातक एहिठाम बतायल गेल छैक जे योशिया व्यवस्थाक लिखल पोथीक समस्त बातक मानैत छथि जे मूसाक पोथीमे लिखल गेल छैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे वस्तु स्थिति प्रभु परमेश्वरक विषयमे एहिठाम बतायल गेल अछि ओहि बातक हमरा लोकनि कोना कऽ बुझि सकैत छी। आ तकरा बाद अहाँ एहि बातक बड स्पष्टताक साथ बता सकलहुँ हेँ जे प्रभु परमेश्वरक सन्मुखमे जँ अहाँ रहब तहने अहाँ हुनका लग रहब, मुदा जँ हुनका अहाँ विमुख भऽ जेबै तहन अहाँ हुनका सङ्गे कोना रहबै। एहिठाम विमुखतासँ अर्थ अछि कि परमेश्वरक आज्ञाक पालन नहि करनाइ। आ ओहि दिन राजा योशियाक आज्ञाक अनुसार फसह मनेबाक लेल और यहोवाक वेदी पर होम बलि चढ़ेबाक हेतु यहोवाक उपासना समस्त तैयारी कयल गेलैक। आ जतेक इसराइली सब ओतऽ उपस्थित छलाह ओ सब फसह ओहि काल में और अखमरी रोटी के पबनी के 7 रोज धरि मनौलखिन। आ एहि फसहक जकाँ सामुएल भविष्यवक्ताक दिन एहन कोनो फसह मनावल नहि गेल रहैक, और नहि इसराइलक कोनो राजा एहन मनौने रहथि जेना योशियाह और याचकगण, लेवी और जतेक यहूदी और इसराइली उपस्थित रहत ओ सब और यरूशलेमक निवासी सब मनौने रहत। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम देखै छी कि हुनका काल में, अर्थात हिनक राजाक काल में, लोक एक बेर आर फसहक पबनी भविष्यवक्ताक आज्ञाक अनुसार मनाबैत छथि। तहन हम बाजि सकैत छी कि राजाक हृदय में परमेश्वरक प्रति महान भय रहनि, महान आदर रहनि, आ ओ बुझैत रहथि कि हम जे किछु छी ओ परमेश्वरेके आदरक कारणे छी। जँ प्रभु हमरा ऊपर अपन दया हटा लेत तऽ हम कतऽ जायब वा कतौ एहि तरहक परिस्थितिमे पड़ल नहि रहि सकलहुँ हेँ। ई फसह योशियाक राजा के 18 बरख में मनायल गेल रहैक। दोसर इतिहासक पोथी तकर 35 अध्याय आ 16 पद सँ लऽ कऽ 19 पद धरि अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। ई फसह योशियाक राजा के 18 बरख में मनावल गेल रहैक। फसहक पबनी प्रभु यीशु मसीह के मृत्युक दिस इशारा सेहो करैत अछि आ राष्ट्र परमेश्वरक ज्ञानक दिस सेहो लऽ जाइत अछि। ओ सब फसहक पबनी मनावल लगलाह, कारण छल हुनका सब व्यवस्थाक पोथी भेट गेल रहनि। आ ई काल परमेश्वरक लोकक लेल बड महानताक काल छल वा बड एना कहियो कि आदरक काल छल। परमेश्वरक वचन बताबैत अछि जे जाहि तरहक फसह इसराइली के इतिहास में कहियो नहि मनावल गेल रहैक, ओहि तरहक फसहक पबनी ओ सब मनौलथि जे परमेश्वरक इच्छा के अनुसार रहैक। आर यह बात योशियाह के राज परिवारक छलाह जे महानताक दिस इशारा करैत अछि। आजुक संदर्भ में हमरा सब एहि बातक देख सकैत छी। अब देखब जे प्रभुक राजा योशियाह के अब मृत्यु भऽ जाइत अछि आ एहिके बाद अब हमरा लोकनि देखै छी जे प्रभुक राजा योशियाह के मृत्यु भऽ जाइत छनि। आ एहिके बाद जहन ओ योशियाह के भवनक तैयार कऽ चुकलाह तहन मिस्रक राजा नक्को परातक लग कुर्क मेषक नगरसँ युद्धक चढ़ाई कयलथि आ योशिया और सामना करबाक लेल अयलाह। मुदा ओ हुनका लग समदियासँ ई समाद पठवा देलनि जे हे यहूदाक राजा, हमरा अहाँसँ की काज? आजुक दिन हम अहाँक ऊपर नहि मुदा ओकरे ऊपर चढ़ाई कऽ रहल छी। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जिनका मनमे हुनका प्रति अनादरक भाव रहनि सेहो आदरमे परिवर्तित भऽ गेल रहै। अर्थात ओहि राजाक विषयमे जे हुनका मनमे तरह तरहके बात रहनि से सबटा खतम भऽ गेल रहै। एहि तरह हमरो सब अपना जिंदगीमे आनि सकै छी। आ पुनः परमेश्वर हमरा फुर्ती करबाक लेल कहलनि, तैँ जँ परमेश्वर हमरा सङ्गे छथि तऽ हुनकासँ अलग भऽ कऽ एना नहि भऽ जाइक जे अहाँके नाश कऽ दैक। एहि बातक अहाँ 20 आ 21 पदमे देख सकै छी। अध्याय भेल 35। योशियाके अपन बाड़ीमे रहबाक रहनि आ एहि युद्धमे शामिल होयबाक हुनका कोनो प्रयोजन नहि रहनि। अर्थात एहि युद्धमे हुनका शामिल होयबाक कोनो आवश्यकता नहि छलनि। मुदा योशिया एहि बातसँ मुख नहि मोड़लखिन, मुदा ओकरासँ लड़बाक हेतु ओहिठामसँ पड़ौलखिन वा बदलि देलखिन और नकोक ओहि वचनक नहि मानलखिन जाहि बातक ओ परमेश्वरक दिससँ बाजने रहथि और ओहिठाम ओ सँ ओ चलि गेलाह कतऽ तऽ तराईक दिस। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि एक बेर हुनकोसँ गलती भऽ गेलनि, हुनकासँ युद्ध करबाक लेल ओ गेलाह। एहि बातक अहाँ 22 पदमे देख सकै छी। ओ युद्धसँ करक नहि रहलाह, मुदा हुनका करक रहबाक रहनि आ कारण छल ई सब परमेश्वरक आज्ञा छलैक। आ तहन एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि धनुर्धारी सब राजा योशियाक दिस तीर छोड़लखिन आ राजा अपन सेवकसँ कहलनि, हम तऽ बड्ड बेसी घायल भऽ गेलहुँ हेँ, तऽ हमरा एहिठामसँ लऽ चलू। आ तकरा बाद हुनक सेवकगण हुनका रथ परसँ उतारि कऽ दोसर रथ पर चढ़ा कऽ यरूशलेम लऽ गेलनि आ ओ मरि गेलाह आ हुनका हुनक पुरखाक जतऽ गाड़ल जाइत रहनि ओते माठ देवल गेलनि। यहूदी आ यरूशलेमी लोक योशियाके हेतु विलाप कयलथि, किएक तऽ ओ नीक राजा छलाह आ हुनका कालमे जागृतिके काज भेल रहैक। जँ हमरो सब नीक रहब आ जँ हमरो सभक मनमे उचित बात परमेश्वरक लेल रहत तऽ हमरो सब एहि बातक सीख सकैत छी। आर यिर्मयाह योशियाके हेतु विलापक गीत बनौलखिन आ समस्त गबैया आ गाबैवाली अखन धरि हुनका विषयमे अपन गीतमे चर्चा करैत अछि आर ओकर गाना इसराइलमे एक विधिक तुल्यक मानल गेलैक आ ई बात विलापक गीतमे सेहो लिखल गेल अछि। एहि बातक अहाँ 23 पदसँ लऽ कऽ 25 पदमे देख सकैत छी। मुदा आउ हमरा सङ्गे अहूँ एहि पदक देखियौ। हम चाहैत छी जे एक दूटा पदक देखी। और यिर्मयाह योशियाके हेतु विलाप गीत गौलखिन आ समस्त गबैया आ गाबैवाली अखन धरि हुनका विषयमे अपन गीतमे चर्चा करैत अछि आर ओकर गाना इसराइलमे एक विधिक तुल्य मानल गेलैक आ ई बात विलापक गीतमे लिखल अछि। एहि बातक अहाँ 23 पदसँ लऽ कऽ 25 पदमे देख सकैत छी। योशिया बड्ड महान राजा छलाह आ ओ अपन लोकक प्रभुक लग लऽ गेलनि वा एना कहियो कि प्रभुक लग लऽ आनलखिन आ हुनक राजाक कालमे महान जागृति इसराइली इतिहासमे आबि गेल रहैक आ परमेश्वरक न्याय हुनका सङ्गे सेहो देखावल गेलनि। आब आजुक सन्दर्भमे हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देख सकैत छी। तहन प्रभुक महिमा हुनका जिंदगीमे भेलनि, अर्थात योशियाक कालमे जे महान जागृति आयल रहैक से तऽ ओतऽ रहलैक, मुदा एक छोट गलतीके कारणे हुनक प्राण चलि गेलनि सेहो हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। ई एहि द्वारा भेलनि किएक तऽ परमेश्वरक आज्ञाके जे हुनका भेटल रहनि तकरा ओ नहि मानलखिन। तहन हमरा लोकनि एहि बातसँ आरो सीख सकैत छी कि जँ हमरा सब प्रभुक बातक नहि मानब तऽ किएक नहि हमरा सब प्रभुक बड़ नजदीकी रही, एहिके बादो हुनक न्यायक सामना हमरा सब गोटेके करऽ पड़त। ध्यान देब, कहियो प्रभुक राजसँ अलग नहि होयब आ नहि हुनक आज्ञासँ कहियो स्वयंके फरक कऽ कऽ राखब। मुदा दक्षिणी राजाक कालमे जतेक लोक आजुक दिन धरि आयल छलाह, अर्थात राजाक रूपमे, ओहि सबमे सँ योशिया एक महान राजाक रूपमे आबैत छथि आ हुनका कालमे, अर्थात हुनक कालमे हमरा लोकनि देखैत छी जे महान जागृति यहूदा प्रदेशमे आबैत अछि। आब आजुक सन्दर्भमे जे बातक हमरा लोकनि सीखैत छी ओ बात एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि। अर्थात प्रभु यीशु मसीहक आगमनक बाट खुजि कऽ सन्मुखमे आबैत अछि के संसारक उद्धार करबाक लेल प्रभु यीशु मसीह अबैया छथि। एहि बातक लेल तैयार रहू सेहो एहि पोथीमे एहिठाम उजागर होइत अछि। तहन हमरा लोकनि देखै छी कि जतेक जागृतिक बात हमरा सभक जिंदगीमे अछि ओहि सभटामे प्रभु अहाँक संगे छथि। आब अहूँ प्रभुक संगे रहू, किएक तऽ एहि बातक आभन पवित्र पोथी आजुक दिन अहाँसँ कऽ रहल अछि। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब जेना लिखैत रहैत छी, बिसरायब नहि। यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।